हेलो गाइस, हम लोग आ गए हैं सरसों में वीडियो बनाने के लिए। आप लोग हमारे आईडी को फॉलो कीजिए और हमें लाइक कमेंट भी करिए। ये मेरा सिस्टर है छोटी। और देखो पीछे सरसों वाला खेत है, वो वाला गाना है ना, पियर सरसों के खेत में, ये वाला गाना करने वाले हैं। गाखे यारा कहीं छोली सब हाथ है। गाय गाय चलल के त घास काट लियल छी कि टिकटॉक बना लियल छी गा। रे मुझौसा तू कतऽ से बीच में चलि गेली रे, वीडियो बिगाड़ दे। हमरा छाती कथी ला फटन बेला में चलल के डिस्टर्ब कर ले जाला। ए छोरा बेसी नहीं बजा कह दै छियो का जखन चल जात रह। हमरो के टिकटॉक बनबै छी। हमरा के टिकटॉक बनबै लगे डिस्टर्ब नहीं कर। त हां हमला जाना तब अपन ठीक आ देखो जाना भेज टिकटॉक बनावत ले हुलियान छोली छम ना ठो। आ तो का जखन जो न रे अखन तक रास्ता ढुके के पानी पकड़ लेना। खराब खराब चीज सब जब बोल के पचली ना त चावली तू जत थोड़ा और के मनहूस बदमाश सब ना ठो। हेलो गाइस, ये है बिल्ली। अरे मुंह देखा ने रे, मुंह देखा ना। ये है बिल्ली। दिन चल आल के हमला म्याऊं, मुंह म्याऊं, मुंह म्याऊं जगल करते। जे छे ना। अरे रुक ना रे, ये वीडियो तोर मुंह बड़ी निक लागे छे। बस हमला जा जा। ए, खराब रुक छोली ना, सब ना ठो। हे तू बेचारा जोखा लगे छी ना, तू हर वीडियो पोस्ट करबे ना तो धराधर वायरल हेतै। सुन ना, ओ जे हो टिकटॉक स्टार। अच्छा ई जे है ना गाइज, ई नया नया अथी यूजर है, एकरा सबके फॉलो कर देब और ई गेम सेम खेले ला जेतै तो सपोर्ट भी कर देब। रे तू तो वायरल भ जेबही आप। तो हमला वायरल चलल नहीं छी कले के बुझ लिया। रे चलल के तू कते नीक छी देखे ला। सब दिन हमरा जरा टिकटॉक बना के तोरा ना सब दिन चटपटी चाउमीन खियाबो। चटपटी खियाबी गे? हां, हमरा जरा वीडियो बनेबी ना तो सब दिन चाउमीन चटपटी हम लोग सब दिन खाइ छी तोरा खियाबो। मोट मोटू आ ई पतलू हम कथी बनू गे? तू कथी बनबी? हां आ डॉक्टर झटका के नाम सुनने छली? उ यार मेरी प्राण मेरी पाजी। बिल्कुल यहाँ। हां हम वहां बन देब है तो ना। हां तो कैमरा चालू करियो बजबी। आज में डॉक्टर झटका का आवाज निकालिया। हां है ते ले रुक ले 1 2 3 गो बोल। ओ यार मेरे प्राण मेरे दोस्त मेरे यार तुझे क्या हुआ? ओए मेरी लस्सी दा गिलास, ओए मेरी मक्के की रोटी, ओए मेरी दरसों की साग, ओए तुझे क्या हुआ यार? वाह सुपर सुपर, ई तो टिकटॉक पर आग लगा देते। तब हम चिंगम साल वाला डायलॉग बोल देब की? हां बोल देबी, चिंगम वाला डायलॉग आबै छ बोलल? हां ले एकटा और बना ले चिंगम सर वाला। ले बोल। अय्यो मां, अय्यो हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम, रुक जा रुक जाओ हम नहीं छोड़ेगा। या या बंदूक मार दी ना ऊपर मार भेलै ना? हां एकदम सुपर। तब तो हमरा स्टॉक में भेलल कर दाबी न गा। स्टॉक ना टिकटॉक। पिस्टॉक टिकटॉक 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 पिचकट। हां वह वह वह। अच्छा सुन ना, जब काइलो आइयो ओते की दीदी हाथ आकरा जब टिकटॉक कॉल नहीं रहे त ई कन के बनबे दीदी? चुप ना, अपन आईडी के फॉलोवर बढ़ाए के छै ना, लाइक बढ़ाए के छै। एगो टिकटॉक ओकर कोन काम? 20 रुपया के चाउमीन चटपटी खिया। सुन ना रे, हां काल्हि खिना फेर आई ह की? हां हाथ अखनी ना तू हाथ टांग धुआ के चटपटी दुकान पाई ह त हमरो के खिया देबो चटपटी। हाथ हाथ ले जो। तब हम ओने माछ जाबे ना तो जो ना पेरा छोड़ दे। बाय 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 बाय। तब हमरा तब वायरल कर दाबी ना। हां एकदम वायरल। काल तो तोरा अगाड़ी लोग बड़का बड़का कैमरा ला के तो फोटो खींचे वायरल होय है। तब कहबे तब कहबे दिल ना दिया। हां हेते ना? हां बिल्कुल। ना राना कर वायरल तू की वायरल है? वायरल तो हमरो आर के आईडी हेते ना। हां ओकर आईडी थोड़े है यहाँ त जकर आईडी रहे से वायरल। सुन न गई राइतु भ गेलै ना, अब एना कर चल अपनो आर के घर माय फेर नहीं देखतो अंगना में तो बोलतो, तो चल भनसो करे के छै ना। आ मम्मी तऽ असगरे ही हाँ ले चल के दुनू बहिन रहबै तब ओ बकने राजा 3 गो वीडियो बना लेलियै, आइ के लागी पुगि जेतै, आब काल्हि बनाम। चल एहन चटपटी के लोभ देखऽ तऽ कते बना लेबै।